नमस्कार, जय सियाराम। अपना चैनलमे सभगोटाके स्वागत करै छी। आइ हम औराके अचार बनाबऽ जाइ छी। बनेलहुँ हँ कनि थोड़े थोड़ेके बनबै छी, बड्ड फायदा करै छै। तऽ आँवला छै, औरा लेलहुँ, ओकर बाद एहिमे कनि डाललियै हरैद अन्दाजसँ। आर आब हम एहिमे ने से सेन्धा नमक डालै छी, किएक तऽ ई कच्चा खायल जाइ छै, तऽ सफेद नमक नहि डालै छी। सेन्धा नमक अपन स्वाद अनुसार डालि लिअ, आ जाहिसँ कि सेन्धा नमक रहतै तऽ कम व्रतो त्योहारमे खा सकै छै लोक, किछु लोक खाइ छथिन। आ ई फेर कनि जीर भूजि कऽ आर जमाइन भूजि कऽ पीसने छियै, ओ छै। फेर कनिके तेल, एहिमे बेसी तेल नहि पड़ै छै, तऽ रिच भऽ जेतै। कमे तेल धऽ कऽ एकरा मिला दियौ आर फेर ई कनि रौदमे सुखाउ। आ ई तऽ बोआइल छै, आँवला बोआइल कऽ लेने छियै। बोआइल कऽ कऽ एकर अथी आँठी निकालि कऽ आ एकरा सुखेलियै, पानि खूब नीकसँ सूखि गेलैए रौदमे, तऽ आब ई खराब नहि हेतै। आब ई अपन मिलबैत रहू। बुझायत जे हरैद कोनो चीजके नमकके आर जरूरी छै, तऽ बाद ओहिमे डालि सकै छी। हँ, कनि मरीचके बुकनी भी पसन्द हैत तऽ ओहो डालि सकै छी। आ एना तऽ ई जमाइन आ जीर काफी छै एहिमे। बस, अभी अचार तैयार छै। आइ रौद लागि जेतै, साँझसँ एकरा खाए लागू। तऽ अहूँसभ बनाउ। आ बस, तऽ बहुत हेल्दी होइ छै ने, बहुत नीक चीज छै, तऽ खाइ जाउ। हँ, आब एकरा मतलब आम एरा औरा कहै छै लोक ठेठ भाषामे, आँवला कहै छै, धात्री सेहो सन छै नाम। मेन तऽ धात्री नाम छै। आ ई सालो भरि रहि जायत। कनि रौद लगा दियौ आ जखने ई पानि सुखा जायत तऽ एकरा अहाँ बोयाममे धऽ सकै छी आ सालो भरि खा सकै छी। नमस्कार, जय सियाराम। देखै जाउ सभगोटे आ बनबै जाउ। हमरा चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै।